अरे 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 ओए अरे ए अरे रामलाल हम तखनी आले हम तोरा त कतौ ने कतौ खोजली टोल में कतौ ने भेटली तू बकरी नहीं खोली हाँ आ बकरी नहीं खोलली रामलाल एक गोड़ा हमर साथी की कहलकै रामलाल गेल बकरी चरबेला हम तोरा पचा पचा चलि गेल रामलाल तोरा से भेटेला त हमरा कते मन लागल छलै राम एगो गप छलै तोरा से कहिला कौन रामलाल जे हमरा माय नहि भेटै दै छौ ने गाममे हाँ। आब तू बकरी चरबै सब दिन एबी ने एहिठिना एबो हेतौ ने हेते चल ना तू अपन बकरी कतऽ छोड़ि देली गे बकरी हमर ओने पहाड़ के नीचा में छौ तब हम कहली जाइ छी रामलाल से भेटबै तऽ चल हेतै चल या रामलाल गे आँय? तोरा मैंने बकरी खोल देलू क्या नहि खोला दे ओकरा, ओ नहि छोड़ देली कहली रामलाल एना होइत जाइ छी तब देखबै रामलाल और बकरी मोल कहाँ सुन ना रामलाल हाँ ना हमरा गाम में न एक गोड़ा के बियाह छी हम बियाह में चलि जेबो काल्हि नहि एबो भेटेला ले ठीक छै सुन ना कथी कह लिया बकरी ओने चलि गेली या नहि गे बकरी चल गेलो जा दे ना रामलाल सुन ना हाँ हम जाइ छी हम बियाह में कहि चलि जेबो नहि भेटबो तब नहि ने रिसेबी हे कखनो कखनो भेटऽ पड़तौ ना ना रामलाल कल बियाह में जेबै हम नानी गाम जेबो पर फुलमा जा गे आय तू हमरा से बियाह नहि करबी बियाह हम्म, बियाह में कहलकै की हाँ जे बड़ी दूर ओना भाड़ा कोना गाम कहै छै ओतऽ बियाह कए देबो से कहै छै हमरा से नहि करबी आ मैं नहि कए दै छै रामलाल तोरा से बियाह आगे फुलमा जा कहै छै कि ढोरबा काका के बेटा न बकरी चराबै छै ओकरा संगे बियाह नहि कर तोरा पैसा टका नहि लेबो फुलमा जा गे नहि, रामलाल माय मारै छै बाबुओ मारै छै जाइ छियौ रामलाल की दोसर दिन एबो हाँ जाइ छियौ के फुलमतिया तू हमार संगे संग बकरी चरै छली प्रेम के लिए आ कहै छी बियाह नहि करबै ई कोनो बात भेलै फुलमतिया गे रामलाल एकटा बात कहबो हाँ ना माय मारै छै तऽ कहै छै कि बियाह कए देबो तोरा गाममे तऽ तोरा संग बियाह केना करबो तू माय के कहे फुलमतिया हँ रामलाल टका पैसा नहि लेतौ एकटा बात कहता आँय कह ने एकटा बकरी बेचबै तऽ 50,000 हेतै ने क्या हँ से तऽ हेतै तब के फूल मत दे हूँ तू अपना माय के नहि कहि सकै छी नहि रामलाल माय मारते जाइ छी रामलाल के फूल मत दे जाइ छी कनि पत्ता तोड़ि लेबै आ पत्ताके बहाना से घर चलि जेबै फूल मत दे हमरा कह जाइ छी हमरा छोड़ के तू जे जेबी रामलाल का तोरा नीक नहि हेतौ गे फूल मत दे रामलाल गाय के पड़ै छै नहि पढ़ ने कुछो कह तो एहन सुनसान जंगल में फुलमतिया अपना आर के कह प्रेम करना रही फुलमतिया हमरा बिछड़ करे छी तू रामलाल एहन बात नहि कह ने नहीं गे फुलमतिया हम फेर भेटबो बियाह में जाइ छियै ने फेर एबो जाइ छियौ तू कहे छी हम बियाह कए देते दोसर घर में गे फुलमतिया तोरा छोड़ के दुनिया में हम ककरो नहीं लाभ करने रे गे फुलमतिया रामलाल फुलमतिया छी गे रामलाल म्या एलै रामलाल हम जाइ छी की जाइ छी अगे! तो रामलाल अगे एना चल, सुन। म्या ई छौड़ा बकलेल छै ढोरबा के बेटा छियै आँय ई तऽ बकरी खोलि कऽ एलै एक हेड़ बकरी लए कऽ एलै हँ चरबै लए आ तू कथी लए छौड़ा के जंगल मे पछुए नहि एली एकटा गप करै छली नहि नहि पत्ता तोड़े लिए अपन बकरी छै ने ओहि के ता कहली पत्ता तोड़ि लेबै सब रंग के चलि जेबै से ए! कहलियै। पत्ता तोड़ि लेबै हँ माय फुलमतिया के माय हम बकलेल छियै तऽ बकलेल ने छी की छै दसो बगा मुँह कान तैने लगै छौ रे अगे अइ बकलेल आला कथी लए एली जंगल मे ई गप करै छी बैठ के गे? नहीं मैं गप नहीं करे छली। ई कहलकै कि फूलमतिया पत्ता तोड़े लिए, हम कहलियै हाँ। गे फूलमतिया जाइ के छलियै, माय, किछो नहि कहलकै। मैं जाइ तोरा छियौ। फूलमतिया के एहन लड़का कहियो ने भेटतौ। अगे नहीं, हम ओते नहीं बुझै ओकर बात। तू की करे ला एली एकरा लग? मैं पत्ता तोड़े ला एलियै। पता तोड़े तू हमरा सिखबै छी? हाँ मैं, तू मर जा, मैं पत्ता तोड़े एलियै। अहिना अहिना के लोग बेटी बहस गेल छै, जकर माय बाप छोड़ि देने छै, आँखि नहि नजरि करै छै, तऽ अहिना ओ तऽ हम देखलियै तब ने खोजलियै फुलमतिया कतऽ गेलै। फूलमतिया के माय, एहि छौड़ा के देखलियै दुआरि पर सब बकरी खोलि देलक। तोरा फूलमतिया के आइ तनिक बेसी बोल नहि कहना छै, पूछि ले। हमरा संखा दाब ने कुछ नहि, ई ढोड़बा के छोड़ा बकरी खोलि के गेलै, ई ओतै हेतै। नहि मारले। ओतै। ए, चल चल घर चल। जाइ छी मैं। गे फूलमतिया के माय, राम राम, जाइ छी। मारी फूलमतिया के। फेर हम तोरा लग गप करै ला? नहि मैं। भरि के टोल पर हम हियलियै, कतौ नहि भेटलै। गे। तब हम सीआईडी कर छै, छोड़ा बकरी खोलि के गेलै जंगल, आ जंगल में पकड़त। आय तोरे गे। नहि मन, मैं पत्ता तोड़े लिए मैं। हम नहि कहब, हमरा बड़ी पता नहि छै, हमरा बड़ी बात पत्ता रहते। तोड़े लिए। नहि, हमरा बड़ी भूखले रहते घर में। चल चल घर चल। फूलमतिया के आइ तनिक हम बेसी बोल नहि कहना छै। हम ओकरा साथी मानै छी, लेकिन फूलमतिया के माय शंका कए कऽ रामलाल एहन गिरल आदमी नहि छै कि फूलमतिया से पवित्र प्रेम करै छै। लेकिन आइ तलिक कहा तऽ फूलमतिया हमरा किछो कहने हैत, लेकिन फूलमतिया के माय हमरा पर गलत सोचै छै। भैया गौ, बकरी ओना धान खाइ जा, तू ओतऽ कथी भेलौ? जाबे। चल ना। एकटा बात बुझी बुआ। की भेलौ गौ? फूलमतिया के आइ तलिक हम किछो कहने छियै? नहि, तू तऽ किछो नहि कहली। लेकिन फूलमतिया के माय हाँ हमरा पर गलत सोचलकै। अरे बकनारि छै ओकर माय, कुछो नहि बुझै छै। ओकरा माय पर हम पंचायती बैठेबै। हाँ, चल चल चल, पहिने बकरी फूलमतिया के से माय हम सच्चा प्रेम करै छियै, हाँ। लेकिन आइ तलिक खराब गप नहि कहना। ठीक कहै छी, ई गप तऽ हमहूँ कहबै, 10 गोरा के बीच में कहबै। चल। फूलमतिया के माय से हम पंचायती बैठेबै। चल चल चल, बकरी चलि गेलै अंदर। रामलाल एहन बकलेल नहि छै, हुनका बेटी पुतोह किछो नहि कहतै। सही बात छै, चल। चल। बकरी अपना लग चलि गेलै दोनो। हम दौड़ के जबो आगू से घूमे लगी। आदरणीय दर्शक वृंद, नमस्कार, प्रणाम। हम फूलमतियाके किछो नहि कहै छी। फूलमतिया एकटा सब दिन हमरा संगमे बकरी चरबैवला साथी रहै। ओकरा संगे साथीके नातासँ हम प्यार करै छलियै, ओकरा हम साथी कहै छलियै। लेकिन ओकर माय शङ्काके घेरामे आबिकऽ फूलमतियाके डाँटलकै, फटकारलकै, मारलकै। ई गलती बात छै। साथी कोइ ककरो बना सकैए, प्लस मनमे खोट नहि रहना चाही। साथी साथी अछि, अपन दुःख आ सुख जे बाँटै छै ओकरा साथी कहै छै। फूलमतियाके हम आइ तक गलत नजरिसँ कहियो नहि देखलियै, लेकिन ओकर माय शङ्का केलकै, ई गलत बात छै। प्रणाम, गोर लागै छी। हम पूजा जनकपुर वाली और अपने सब देख रहल छी मिथिलांचल के नंबर 1 चैनल रामलाल कॉमेडी। हाँ दर्शक बिन, जो अहाँ सबके रामलाल कॉमेडी चैनल के वीडियो नीक लागैया तो एहि चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ, बेल आइकन के सेहो क्लिक कऽ दियौ, ताकि नया से नया वीडियो के जानकारी सबसे पहिने अपने सबके समक्ष में आ जाए। साथ ही वीडियो के लाइक करी, कमेंट तो बिल्कुल करनाइ नहीं बीर, सब कमेंट करू और कमेंट में ढेर सारा प्यार लिख कर पठाबी और वीडियो के सख्त शेयर करी। धन्यवाद।